जय मिथिला। हम टिंकू झा। मिथिलामे चूड़ा आ दहीके भोज, लेकिन एतऽ दही चूड़ाके भोज छै। देखियौ, पहिलेके जमानामे चूड़ा दहीके भोज होइ छलै, लेकिन आब जे छै दही चूड़ाके भोज होइ छै। आओर मिथिलाके मिथिलामे दहीके बहुत महत्व छै। कोनो यात्रा करबै तैयो दही, कोनो काजमे शुद्धिकरणके लेल बिना दहीसँ नहि मानै छै। दही जे छै, दही जे छै मिथिलाके पहचान छै। आओर अहाँके हम दिखबै छी एखन चूड़ा दही सब लागल छै। की बौआ की यौ? खाली दही चूड़ा मूड़ी गोइठ के नहि, कनि उठाओ के बजियौ केहन? बहुत बढ़िया छै। बढ़िया। हाँ। आओर देखियौ, एतऽ मिथिलामे बेलौजा गाँवके यूथ जे बॉडी बिल्डरमे बॉडीमे बिहार लेवल पर जाइ छथि। एखन हमर छोट भाय, हँ, देखियौ चूड़ा दही खायमे मस्त छै। की बौआ? बहुत बढ़िया। बढ़िया छै। और अहाँ सब भैया के एना प्यार बनेने रखियौ। भैया सबके साथ छै हमर सबके, आगा बढ़बै। मास्टर साहब। देखियौ, सब्जी भोजमे परसल जाइ छै, जलके सुविधा सब किछु छै उपलब्ध। खेनिहारके कोनो तरहके दिक्कत नहि होबाक चाही। लिए लिए। देखियौ, सबके पात जहन खाली भऽ गेलै तऽ एखनो दही लगातार सचिन जे छथि मिथिलामे दही, देखियौ, ओ ककरो तरफ नहि देखै छथिन। आ अहाँके हम देखबऽ चाहै छी, देखियौ, बात सब उठि रहल छथि, लेकिन हिनका सबके देखियौ सचिन के। अरे, अहाँ सब उठि जाउ ने, प्रेम काका।